मैथिली कार्यक्रम आशा की ज्योतमे हम अहाँक स्वागत करि रहल छी। तहन नेहसँ भरल अपन भाइके अभिवादन स्वीकार करू। नमस्कार। हम पूर्ण रूपे आशा राखै छी जे अहाँ सब नीके सुखे होयब, मुदा अहाँ सभक धियापुता सेहो नीके सुखे होयताह, किएक तऽ पिता परमेश्वरसँ अब अहाँ नेह लगौनाइ आरम्भ कऽ चुकल छी। तैँ पिता परमेश्वरक प्रेम अहाँक सङ्गे अछि। तैँ हम पूर्ण रूपे विश्वास करै छी जे अहाँ नीके सुखे होयब बा अहाँक धियापुता बा अहाँक परिवार सेहो नीकसँ हैत। मुदा एहिसँ पहिने जे हमरा लोकनि सीखने छलहुँ हेँ कि यूसुफ अपन भाय सबके कहलखिन कि अहाँ सब चलि जाउ आ बेंजामिनके अपने एहिठाम रोकि लेलखिन। एहि बातक हमरा लोकनि पछिला अध्यायमे अध्ययन कयने छलहुँ हेँ। आजुक अध्यायमे हमरा लोकनि देखब जे आगूके की होइत अछि, अर्थात यूसुफ अपन भाय लोकक कोनाक सामनामे उपस्थित होइत छथि। सत्य रूपेँ ओ अखन धरि अपन भाय सभक अपन परिचय नहि देने छलखिन। तहन एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी, किएक तऽ एहिसँ मनोक तैयारी भऽ जायत आ पिता परमेश्वरसँ सेहो नेह बढ़ाबैके एकटा ई सशक्त माध्यम थिक। तैँ आउ प्रार्थना करू। हे महान परमेश्वर, हे कृपालु दयालु परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दै छी जे आइयो प्रभु अहाँ एक बेर आरो अवसर देलहुँ कि अहाँके पवित्र वचन सुनैमे हमरा लोकनि एक सङ्गे बैसी बा बैस के सुनी। प्रभु जी, एहिके लेल अहाँके धन्यवाद दै छी। हमर श्रोता भाय बहिनमे सँ जे केओ बीमार छथि बा कोनो तरहक परेशानीमे छथि, प्रभु हुनक परेशानीके प्रभु अहाँ दूर कऽ दियौन। जँ केओ प्रभु रोजी रोजगारक परेशानीमे छथि तऽ प्रभु हुनका अहाँ हुनक रोजी रोजगार प्रदान करियौन, जाहिसँ प्रभु जी हुनक मनक शान्ति हुएक। किएक तऽ प्रभु जी अहीं दिअवला छी, मनुख केकरो किछु नहि दऽ सकैत अछि। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीहके नामसँ माँगि रहल छी, आमीन। हम सोचै छी जे अहाँ सब तैयार होयब आ परमेश्वरक वचन सुनबाक लेल। मुदा आजुक दिन हमरा लोकनि देखब जे यूसुफक जिंदगीमे कोन तरहक परिवर्तन आबैत अछि। यूसुफ अब अपना आपके रोकैमे असफल भऽ रहल छथि, किएक तऽ हुनका हृदयमे जे भ्रातृत्व प्रेमक एकटा आगि लहरल छलैक, एना कहियो लहरनाइ आरम्भ भऽ गेल छनि, से ओ अब रोकैमे असफल भऽ रहल छथि। तैँ ओ चाहै छथि कि अपना भाय सबके हम बता दियनि जे हम की थिकहुँ। किएक तऽ हुनक भाय सब घर नहि गेलखिन आ हुनका लग घुरि कऽ चलि एलखिन। कहलखिन कि हम कोना कऽ अपन बाबूजीके लग जायब, हुनका हम की जवाब देबनि। तहन यूसुफ अब सोचलखिन जे अपना भाय सबके हम बता दिएक जे हम के थिकहुँ हँ, किएक तऽ पवित्र पोथीमे एहि बातक बड नीक जकाँ बतायल गेल छैक। पवित्र पोथी बाइबिलमे दुनियाके एहन एकोटा समस्या नहि छैक जाहि समस्याक समाधान बा उत्तर नहि देवल गेल छैक। तैँ पवित्र पोथीके पढ़निहार सब वैज्ञानिक लोक छथि आ जे सब व्यापार करै छथि सेहो सब छथि, आ जे सब नौकरी चाकरी करै छथि सेहो सब छथि, जे किसान छथि सेहो करै छथि। एहन केओ नहि छथि जे पवित्र पोथी बाइबिलके पसन्द नहि करैत छथि। किछु विद्वान सब यूसुफके ई बातक बड नीक जकाँ मानैत छथिन कि प्रभु यीशु मसीहके रूपमे हुनका एकटा विक्षिप्त भेटल रहै। एना कहियो कि प्रभु यीशु मसीहके एकटा प्रारूपके रूपमे लोग यूसुफके देखैत छथि, किएक तऽ पहिल किताब अछि। एहि पहिले पोथीमे परमेश्वर एहि संसारक बता देलखिन जे हम उद्धारकर्ताके एहि संसारमे पठाबयवला छी। तऽ यूसुफमे एहि तरहके गुण रहनि जे उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीहसँ मिलैत रहनि। एकर मतलब ई नहि भेल जे यूसुफ उद्धारकर्ता छलाह, मुदा हुनक प्रतिबिम्बके रूपमे यूसुफको पठा कऽ एहि बातक ज्ञान संसारके दऽ देलखिन कि हम अपन पूतके पठाबयवला छी जे संसारक उद्धारकर्ता कहौताह। मान लियौ जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ नेह करनाइ आरम्भ कऽ देने छियै तऽ अपन दिनचर्यामे शुरू करैसँ पहिने हुनका अहाँ प्रेम करियौ, अर्थात प्रार्थना करि कऽ अपन दिनचर्याके आरम्भ करियौ। देखियौ कि कतेक नीक रहत। तहन एहि तरह एहि अध्यायके पहिल पदके जँ देखबै तऽ बड आनन्दित होयब। ओतऽ पहिल पदमे एहि तरह बतायल गेल छैक। तहन यूसुफ ओहि सभक सन्मुख जे ओतऽ हुनका लग ठाढ़ रहथि नहि रोक पौलखिन आ शोर पारि कऽ कहलखिन जे केओ हमरा लग ठाढ़ नहि रहत, हुनका बाहर लऽ जाउ। अपन भाय लोकक सन्मुख प्रकट करेबाक हेतु ओ एहि तरहक काज करलखिन। ओतऽ केओ नहि रहैक, एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायके पहिल पदमे देख सकलहुँ। आगूक दोसर पद बड नीक अछि और प्रभुक लग आबयवला अछि। प्रभु यीशु मसीहके एहिठाम दुःख उठाबयके संकेत भऽ रहल अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह दुःख उठौता, एहि बातक सांकेतिक एहिठाम भेट रहल अछि। प्रभु यीशु मसीहके एहि संसारमे पठाओल गेलनि जाहिसँ ओ सम्पूर्ण मनुख जातिके पाप अपना ऊपर लऽ कऽ दुःख उठाबनि। देखियौ, हमरा लोकनि कोना बाजि सकैत छी जे प्रभु यीशु मसीह हमरा सभसँ प्रेम नहि राखैत छथि? देखियौ, हमरे सभक प्रेमक कारणे ओ क्रूस पर चढ़ि गेलखिन आ अपन प्राण देलखिन, तहन कोना हमरा लोकनि बाजि सकैत छी कि प्रभु यीशु मसीह हमरासँ नहि राखैत छथि? तहन यूसुफ अपन भाय लोकसँ बाजऽ लागलखिन जे हम यूसुफ थिकहुँ हँ, की हमर पिताजी एखनो धरि जीवित छथि? हुनक भाय लोकनि हुनक प्रश्नक उत्तर नहि दऽ सकलखिन, कारणे ओ सब हुनका सन्मुख घबरायल छलाह। केओ घबरा जैतियैक, किएक तऽ हुनका सभक एहि बातक विश्वासे नहि रहनि कि हुनक भाय एखनो धरि एहि संसारमे जीवित छथि। उत्पत्तिक पोथी तकर 45 अध्यायके तेसर पदक हम अखन पढ़लहुँ हँ। ई बात सुनि कऽ हुनक भाय सब घबरा गेलखिन, सोचलखिन कि हमर भाय अखन धरि जीवित छथि आ एतेक पैघ पद पर आसीन छथि। मुदा एहि बातक हुनका विश्वासे नहि भेटलनि। एना बुझियौ कि बहुत दिन बहुत बरख भऽ गेल रहैक, तैँ ओ अपन भायके नहि पहचानलखिन, नहि चिन्हलखिन। मुदा यूसुफ अपन भाय सबके चिन्ह गेल रहथिन। हम एहि बातक सोचि रहल छी जे जहन यूसुफ अपन भाय सभक सन्मुख एहि बातक प्रकट कयने होइतैक तऽ ओतऽके हृदय कतेक नीक होइतै। एना कहियौ ओहिठामक दृश्य कतेक नीक भऽ गेल हेतैक। एना बुझियौ कि ओहिठाम एकटा प्रेमक भूकम्प भऽ गेल हेतैक। एहि बातक अहाँ एहि पदसँ बुझि सकलहुँ हँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ 45 अध्यायके तेसर पदक देखियौक। एकटा बड काल्पनिक आ विश्वसनीय दृश्य ओहिठाम प्रकट भऽ गेल होइतैक। एहि बातक हमरा लोकनि सोचि सकलहुँ हँ। तकरा बाद यूसुफ अपन भाय लऽ कऽ कहलखिन जे अहाँ सब हमरा लग चलि आउ। ई सुनि कऽ ओ सब हुनका लग चलि अयलाह। तहन ओ कहलनि, हम अहाँक भाय यूसुफ थिकहुँ हँ, जिनका अहाँ मिस्र आबयवलाक हाथे बेच देने छलहुँ हँ। 45 अध्यायके 4 पदमे ई बात बतायल गेल छैक। किएक तऽ ओ सब नहि चिन्हलखिन, घबरा गेलखिन। ओ सोचलखिन कि के छथि, किया एना बजै छथि, तैँ ओ एहि बातक स्मरण कराबैत छथि जे अहाँ सब हमरा मिस्रीके हाथमे बेच देने छलहुँ हँ, हम बिकायल छलहुँ हँ, तैँ एहिठाम हम आयल छी। एहि बातक ओ स्मरण दिया देलखिन जाहिसँ ओ सब बुझैक कि सत्य रूपे ई यूसुफ छथि आ दोसर केओ नहि छथि। ई सुनि कऽ हुनक भाय लोकनि बड घबराबैत छथि। हुनका सभक एना कहियो कि मुँहक बोलिए बन्द भऽ गेलनि। सोचलखिन कि अब की करिए, हुनका सभक माथा चकरौनाइ आरम्भ भऽ गेलैक। ई बातक सुनि कऽ किएक नहि हेतैक? अहूँ जँ ओहि टाइममे रहतियै, ओहि साइममे रहतियै तऽ अहूँक मन एहि तरहके भऽ जैतियैक, मुदा हमरो सेहो भऽ जैतियैक। किएक तऽ विश्वास करयवला कथे नहि रहैक। हुनका सभक मनमे कहियो एहि बातक स्मरणे नहि हेतै कि हमर भाय अखन धरि जीवित छथि। ओ सब एहि बातक ऊपर विश्वास करैत रहथि कि यूसुफ तऽ मरि गेलाह, मुदा हुनक पिताजी याकूब सेहो एहि बातक ऊपर विश्वास करैत रहथि कि हुनक पुत यूसुफ आब एहि संसारमे जीवित नहि छथि। मुदा हुनका जीवित देख कऽ आ जीविते नहि देख कऽ ओतऽ ओहि देशक एकटा पैघ पद पर आसीन देख कऽ घबरा गेलखिन। मुदा यूसुफक आत्मिक जिनगीक स्तर कतेक ऊँच रहै, एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हँ। मानि लियौ जँ आजुक भाय रहतियैक तऽ सोचतियैक चलू हमरा ई सब सतौने छल, मुदा आजुक दिन हमरा ई मौका भेटल अछि, हम किएक नहि हिनका सबसँ बदला लेबनि। मुदा यूसुफक मनमे अपना भाय सबसँ बदला लेबैके कोनो प्रज्ञा नहि रहनि, कोनो इच्छा नहि रहनि। ओ एहि बातक सोचलखिन कि हम ई किएक करब, किएक तऽ परमेश्वरके लोक छलाह, तैँ हुनक मन बड्ड पवित्र रहनि। देखियौ हमर मित्रवर, हमर भाय बहिन, लोकसब किएक एहि तरहक काज करैत छथि? किएक तऽ जँ हुनका मन, हुनक मन जहन पवित्र नहि रहैत छनि तहने ई काज होइत अछि। मानि लियौ जँ अहाँक हृदयमे आशा की ज्योत अछि, आशा की ज्योतके अर्थ भेल परमेश्वरक वचन अछि। जँ परमेश्वरक इजोत अहाँके हृदयमे जरैत अछि तऽ निश्चित रूपेण अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ, आ जँ नहि जरैत अछि तऽ अहाँ एहि बातक कहियो नहि बुझि सकलहुँ हेँ। एहि पदक अहाँ बड शान्तिपूर्वक जँ पढ़बैक तऽ अहाँ बुझबै कि यूसुफक जिनगी कतेक महान रहनि आ हुनक आत्मिक स्तर कतेक ऊँच सेहो रहनि। मानि लियौ हमरा सब सब दिन बदले लेबैक फेरामे रहैत छी। मानि लियौ जँ अहाँक भाय अहाँक संगे कोनो अनर्थ बात कयने छथि तऽ अहाँ हुनका माफ करैके लेल तैयार नहि होइत छी। हमरा लोकनि अपना गामोमे देखैत छी कि सहोदरो भाय अपन भायसँ बदला लेबैके इच्छा राखैत छथि। एक गोटे कहलखिन कि जहन भायके विवाह भऽ जाइ छनि तकरा बादे एहि तरहक स्थिति घरमे उपजैत अछि। हम कहै छी कि जँ अहाँके हृदय पवित्र रहत तऽ एहि तरहक स्थिति कहियो नहि उपजत। जे दोसरो घरसँ कन्या अहाँ घरमे आयल अछि तऽ मुदा अहाँके परिवारमे आयल अछि, एहिके बादो कोनो तरहक परिवर्तन नहि हैत जँ अहाँके हृदयमे परमेश्वरक निवास भऽ गेल अछि। ई कथा आ ई शान्ति अहाँके प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आर तेसर केओ नहि दऽ सकैत छथि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छै कि जे शान्ति हम अहाँके देब ओ शान्ति कहियो ई संसार अहाँके नहि दऽ सकैत अछि। 45 अध्यायके 5 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। तहन आब अहाँ सब एहि बातक लेल नहि पछताउ जे अहाँ सब हमरा बेच देने रहौं, तेँ आब उदास सेहो नहि रहू, किएक तऽ परमेश्वर अहाँ सबके प्राण बचेबाक लेल एहिठाम हमरा पहिनहिएसँ पठा देने रहथिन। देखियौ यूसुफक कतेक उच्च ज्ञान रहनि, हुनक आत्मिक शक्ति कतेक रहनि, एना कहियौ हुनका आत्मज्ञान कतेक भऽ गेल रहनि। ओ कहैत छथि कि परमेश्वर जँ हमरा एहिठाम पहिनहिए नहि पठौने रहतियै तऽ अहाँ सब एहि अकालक कालमे मरि गेल रहितहुँ अन्नक बिनु। तैँ परमेश्वर एहि रीतिसँ हमरा एहिठाम पठा देलखिन जाहिसँ एहि अकालक कालमे अहाँ सब बचल रहू। कतेक विद्वान सब एहि बातक कहैत छथि, इसराइली वंशक रक्षाक लेल परमेश्वर यूसुफके पहिनहिएसँ मिस्र पठा देने रहथिन जाहिसँ इसराइली वंशक रक्षा हुएक, किएक तऽ एहि वंशसँ प्रभु यीशु मसीह उत्पन्न लैवला रहथि। देखियौ परमेश्वरक इंतजाम कतेक महान अछि, प्रभुक महानता कतेक अछि। एक बादो मान लियौ जे अहाँ तकलीफमे पड़ल छी, जँ परमेश्वरक कोनो योजना अहाँके जिनगीमे अछि तऽ एहि बातक अहाँ बुझिकऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि, एहिमे कनिको संदेह अहाँ कहियो कोनो परिस्थितिमे नहि करब। एक गोटे कहलखिन कि हम बहुत दिनसँ प्रार्थना करि रहल छी मुदा हमरा जिनगीमे कोनो काज नहि भऽ रहल अछि, की हम प्रभु यीशु मसीहके बिसरा दियनि वा हुनका छोड़ि दियनि? पवित्र पोथी एकटा विद्वान कहैत छथि, भऽ सकैत अछि यूसुफेक जकाँ अहूँक जिनगीमे परीक्षाके काल आबल होइत, मुदा एहि परीक्षाके कालमे अहाँ कहियो नहि घबरायब, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छै कि परमेश्वरक परीक्षाके अहाँ कोनो अधलाह गप वा छोट गप नहि बुझब। हमरा लोकनि एहिठाम देख सकलहुँ हेँ कि यूसुफक जिनगी कतेक ऊपर बढ़ि गेल रहैक, यूसुफ अपना जिनगीमे कतेक आगाँ चलि गेल छलाह, एना कहियौ हुनक आत्मिक जिनगी कतेक प्रेरणादायक बनि गेल रहनि। मुदा वएह नहि, ओतऽ ओहि देशक जतेक लोक रहनि ओ सब केओ यूसुफसँ बड प्रेम करैत रहथि। ई बात कोनाक सफल भेलनि, कोनाक भेलैक? किएक तऽ यूसुफ परमेश्वरसँ डरैवला मनुख छलाह, ओ सदिखन परमेश्वरसँ डराइत छलाह। जँ अहूँ सदिखन परमेश्वरसँ डराइत छी वा हुनक आज्ञाके मानिके चलैत छी तऽ अहूँ यूसुफेक जकाँ एकटा पवित्र मनुख बनि सकलहुँ हेँ। किएक तऽ पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि कोनो अपवित्र वस्तु पिताक राजमे प्रवेश नहि पौतैक। जँ अहाँ पवित्र नहि बनब तऽ कहियो पिताक संगतिमे नहि आबि सकलहुँ। एहिठाम नियंत्रण इएह अछि कि अपना ऊपर नियंत्रण राखू। जँ अहाँ अपना ऊपर नियंत्रण राखबैक, अपना मनक ऊपर नियंत्रण राखबै तऽ पिताक प्रेमसँ अहाँ सदिखन आगाँ बढ़ैत जेबैक। पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि जँ अहाँ मनक चलनाइ चलि रहल छी तऽ पिता परमेश्वरक राजमे अहाँ कहियो प्रवेश नहि पायब, किएक तऽ मनमे असाध्य रोग लागल रहैत छैक। मन अहाँके पाप करबाक दिस लऽ जायत, मन अहाँके एम्हर ओम्हर लऽ जायत, मुदा परमेश्वरक प्रेम अहाँके कहियो एम्हर ओम्हर नहि लऽ जायत। ओ सब दिन अहाँके परमेश्वरक लग आनि कऽ राखत, ओतय बैसा देत, कहत कि एहिठाम बैसू, यैह अहाँके असली घर अछि। की हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँ नहि चाहै छी जतऽ अहाँके अपन घर अछि, जतऽ अहाँ सत्यक घर अछि, की अहाँ ओतऽ जायके इच्छा नहि राखैत छी? एहि संसारमे कतेक दिन धरि अहाँ रहब वा हम रहब? पवित्र पोथीके अनुसार बतायल गेल छै कि हमरा सबके ओहिठाम 70 वा 80 बरखक लेल छी, मुदा केओ केओ 100 बरख वा ओहिसँ बेसी जीवित रहैत छथि। मुदा तकरा बाद हुनका एहि संसारसँ जाइए पड़ैत छनि। एहि संसारक संगे अहाँ कतेक दिन रहब? एहि बातक जँ अहाँके ज्ञान भऽ गेल अछि तऽ कहियो अहाँके मोनमे एहि तरहक पाप वा घृणा दोसराके प्रति उत्पन्न नहि होइत। मुदा जँ ई ज्ञान नहि भेल अछि तहन अहाँ एहि बातक बता सकलहुँ हेँ। मिला जुला कऽ अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि एहि बातक हमरा लोकनि अपन पुरखा सबसँ सीख सकलहुँ हेँ। जेना यूसुफके जिनगीमे एहि बातक पूर्ण जानकारी रहनि जे हुनक परिवार कनानमे एहि भयंकर अकालक सन्मुखमे छथि, तहन कोना हम अपन परिवारक बचाबियैक, एहि बातक हुनका पहिनहिएसँ पूर्ण ज्ञान भऽ गेल रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओ अपन समस्त परिवारक रक्षा करलखिन ओहि अकालक कालमे अन्न दऽ कऽ, मुदा अपन भाय सभक सामनामे उपस्थित भऽ कऽ ओ एहि बातक सेहो बता देलखिन कि हम अहाँक दुश्मन नहि छी, मुदा अहाँ हमरा संगे दुश्मनी करलहुँ से कोनो बात नहि, मुदा हम अहाँक संगे दुश्मनी नहि करब। एहि तरहक हाहाकार ओतऽ पड़ल रहैक। एहिके बादो यूसुफ कहियो परमेश्वरसँ अलग नहि भेलाह। तहन आउ 9 आ 10 पद 11 पदक निर्णयके जँ अहाँ देखबै, जँ एना कहियो एहिठाम देख लेबै तऽ पता लागत कि एहि पदमे परमेश्वर की कहैके इच्छा राखि रहल छथि। तहने अहाँके हम ई नहि कहब जे यूसुफक जिनगी एकटा महानताक जिनगी अछि, तेँ आब अहाँ हुनके जकाँ बनैके कोशिश करब। हम एहि द्वारा कहै छी हुनक जिनगी एकटा प्रतीक रहनि। हुनका हमरा लोकनि एकटा प्रतीकक रूपमे देख सकैत छी जे यूसुफ जे छथि प्रभु यीशु मसीहके एकटा प्रतीक छथि। एहिके बादो जँ हमरा लोकनि एहि बातक नहि सीख रहल छी तऽ हमरा सभक कोनो फायदा नहि होइत। तहन अहाँ ओतऽ शीघ्रतासँ जाय कऽ हमर पितासँ कहू जे अहाँक पूत परमेश्वर समस्त मिस्रक ऊपर राज करबाक अधिकारी देने छथि। तहन अहाँ अति शीघ्र एहिठाम मिस्रमे चलि आउ और अहाँक डेरा गोसेन देशक लग होइत और अहाँ अपन धियापुता और बेटा बहुक संग एहिठाम हमरा लग रहब। देखियौ, यूसुफ एहि बातक अपना भाय सबके कहैत छथिन कि अपन पिताजीके एहिठाम लऽ कऽ चलि आउ। इहो बातक जे भविष्यवाणी भेल रहैक से एहिठाम पूरा होइत अछि। सकल कारणे प्रभुक दयालुता अहाँक ऊपर प्रकट होइत अछि और अहाँ अपना जिनगीमे एहि बातक अनुभव करि रहलहुँ हेँ, जाहिसँ प्रभु एहि बातक प्रकट अहाँक जिनगीमे कर सकैत छथि। आब आगूक पदमे हमरा लोकनि देख सकलहुँ हँ, मुदा परमेश्वर पूर्ण रीतिसँ अहाँक संग रहबाक जे वाचा बान्हने रहथि से आजुओक दिन ओ अपन वाचा पर बरकरार छथि। हमरा लोकनि कहियो कहियो सोचैत छी जे परमेश्वर हमरा के छोड़ि देलक। कोनो तरहक तकलीफमे जहन हमरा लोकनि पड़ैत छी तऽ हमरा लोकनि सोचैत छी कि परमेश्वर हमरा बिसरा देलखिन। मनुख होयबाक कारणे एहि तरहक विचार अहाँके मोनमे आबि सकैत अछि। भऽ सकैत अछि जे हमरो मनमे एहि तरहक विचार आबि सकैत अछि। एहिमे कोनो सन्देह नहि थिक, किएक तऽ हमहूँ अहीँक जकाँ एकटा मनुख थिकहुँ हेँ। तेँ एहि परिस्थितिमे एकटा उत्तर हमरा सभक लेल अछि। ओ उत्तर छथि प्रभु यीशु मसीह। हुनका लग जाकऽ प्रार्थना करियौ, अपना कोठली बन्द कऽ कऽ प्रभु यीशु मसीहसँ कहियौ, प्रभु हम अखन तकलीफक कालमे चलल छी, एना कहियो तकलीफक बाट दऽ कऽ जा रहल छी, प्रभु हमरा अहाँ अगुवाई करियौक। जहन अहाँ प्रभुके अपन अगुआ बना देबनि तऽ निश्चित रूपेण बुझियौ कि जे कोनो तरहक समस्या अहाँके जिनगीमे अछि ओहि सभटा समस्याक समाधान भऽ जायत। आब अहाँ एहि बातक ज्ञान हमरा सभक बता दियौक जे हम कतऽ छी। बाबू आ भायके एहिठाम मिस्रमे मंगा लिअ, जाहिसँ अर्थात बाबुलोके एहिठामसँ लऽ कऽ जे अहाँ नेने अयबनि तऽ बाबू आ हुनक धियापुता सेहो एहिठाम रहि कऽ हमरा सभक संग रहि सकैत छथि। देखियौ, यूसुफके अपन बाबूक प्रति, अपन भायक प्रति कोनो तरहक घृणा नहि रहनि। ओ आज्ञा दैत छथि जे अहाँ अपन बाबू आ भाय लोकक एहिठाम बजा लियौक। फिरौन कहलनि जे हुनका सभक किछु अतिरिक्त नहि आनैके छनि, एहिठाम सब किछु छै। हुनका सभक जँ किछु आनैएके इच्छा छनि, कहबनि जे ओहि सभटा वस्तुके लऽ कऽ अहाँ एहिठाम चलि आउ, हुनका लेल हम एकटा विशेष इंतजाम कऽ देबनि। एहिठाम देखियौ फिरौनोके हृदयमे यूसुफक प्रति कतेक प्रेम बढ़ि गेल रहनि। एना तऽ यूसुफ विदेशी छलाह, एहिके बादो हुनका ओतऽ ओतेक पैघ पद भेटलनि आ तकरा बाद हुनक राजाके सेहो हुनका एतेक प्रेम भेट रहल छनि। एहि बातक अहाँ 20 पदमे स्पष्ट जकाँ पढ़ि सकलहुँ हँ। और अपन चीज वस्त्रक मोह नहि राखब, किएक तऽ सम्पूर्ण मिस्र देशमे जे किछु नीकसँ नीक अछि ओ अहीँके अछि। देखियौ फिरौन एहि तरहक बात यूसुफसँ कहैत छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ तकरा अहाँ पढ़ि कऽ देखियौ। आ फिरौन हुनका नीकसँ नीक गाड़ी देलनि आ कहलनि कि जे अहाँके पसन्द अछि तकरा अहाँ लऽ कऽ चलू, तकरा अहाँ लऽ कऽ बढ़ू। तहन आउ एहि अध्याय किछु पदक जँ पढ़ि ली तऽ नीक होइत। ओहिमे सँ ओ सबके एक एक जोड़ा वस्त्र देलनि और बेन्यामीनके 300 टाका के तोड़ा और 5 जोड़ा वस्त्र देलनि। उत्पत्ति 42 अध्याय के 45 अध्याय के 22 पद में ई बात बतायल गेल छै। आर अपन बाबूक लग ओ जे किछु पठौलथि ओ इएह सब रहैक, मिस्रक उत्तमसँ उत्तम वस्तुसँ लऽ कऽ लादल 10टा गदहा आ तकरा बाद अन्न और दोसर वस्तुसँ भरल 10टा और गदही सब। उत्पत्तिक पोथी 45 अध्याय के 23 पद में ई बात बतायल गेल छैक। और तकरा बाद ओ अपन भाय लोकक विदा कयलथि और कहलनि जे नीकसँ जायब आ बाटमे कोनो बातक तकरार नहि करब आपसमे। देखियौ जाइतो कालमे अपन भाय सबके कहै छथिन कि लड़ाइ झगड़ा नहि करब। एहि 24 पदमे ओ अपन एना कहियो शान्तिक विचारक अभिव्यक्ति करि रहल छथि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि हुनक भाय सब धनक लोभी छथि, भऽ सके ओ आपसमे झगड़ा झंझट करताह। मिस्रसँ चलैके ओ सब अपन बाबूक लग कनानमे अयलाह। एहि बातक हमरा लोकनि 45 अध्याय के 25 पदमे देख सकलहुँ हँ। और ओ ई बखान कयलथि जे मिस्रमे हुनक भाय यूसुफ जीवित छथि आ सम्पूर्ण मिस्रक ऊपर वएह राज करैत छथि, मुदा ओ हुनका ऊपर विश्वास नहि कयलथि, अपन होश हवास गमा बैठल। देखियौ हुनक बाबुओ की बात सुनि कऽ विश्वास नहि भेलनि, केकरो नहि हेतै, किएक तऽ हुनका तऽ विश्वास रहनि कि हमर बेटा अखन जीवित नहि छथि। जाहि बातक जिंदगीमे कहियो प्राप्तिक इच्छा नहि रहनि, देखियौ परमेश्वर कोना हुनका जिंदगीमे एहि बातक प्राप्ति कराबैत छथि। आब ओ सब ओहि शब्दक कहैत छथि जे यूसुफ हुनका हेतु कहने छलनि। तहन ओ अपन पिता याकूबसँ ओहि सभटा बातक कहि देलखिन जे यूसुफ हुनकासँ बजेने रहतै जे ओतऽ जाकऽ अहाँ बाजि देबिक। देखलनि यूसुफ हुनका कहलखिन जे अहाँ अपन बाबूके कहबनि कि जे हम एहिठाम छी आ एहि देशक ऊपर हमही राज करैत छी, अहाँ हमरा एहिठाम चलि आयब। अब याकूबके विश्वास भऽ गेलनि जे हुनक बेटा एखनो धरि जीवित छथि, किएक तऽ परमेश्वरक ऊपर याकूबके खूब विश्वास रहनि। और इसराइल कहलनि जे बस करू, हमर पुत्र अखन धरि जीवित छथि, हम अपन मृत्युओसँ पहिने ओतऽ जाकऽ ओकरा देखबैक। एहि पदक कनि ध्यान दऽ कऽ सुनियौ। 28 पदमे लिखल गेल छै, एक बेर आरो हम पढ़ि रहल छी। आर इसराइल कहलनि जे बस करू, हमर पुत अखन धरि जीवित छथि, हम अपन मृत्युसँ एना कहियो अपन मरैसँ पहिने ओतऽ जाकऽ ओकरा देखबैक। अब एहिठाम प्रभुके महिमा हुनका लेल भेलनि। अब तऽ आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पिता परमेश्वरक प्रेम, प्रभु यीशु मसीह करुणा आ दया अहाँके जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।